अयबा के तऽ अयबे करलक किनका सबेरे एती तब ने हम उएह किछो तऽ। किछो बना देतियै नीक चीज सब। बैठू, कोनो बैठू, बात नहि, बड़ चिकन घर दुआर, बड़ चिकन। बैठू बैठू, भैया जी, बैठू जा। या बैठ, या बैठ। बैठू बैठू बुआ। आइयो बैठ। अपने घर बुझू। कहलियै काका, हाँ। खाना एते लाबि दियै? खैले तू ओते तू पूछबा कहिया तोरे घरे चलब छी सबके खाइले हेतै ने? हाँ, कैला ने होतै। होते होते लऽ के चलि जेबै। हाँ तऽ जा कनिया जा, हमहूँ जाइ छी। ठीक है, घर सबके कनि ओछाइन बिछाइन कनि देख लिअ। हाँ तऽ देख ले। देख, ई सब कते नीमन आदमी है, कुछो जे बात मुंह से निकल लो गोली हेबे है, फट सनी मार के राते राती भागि जब। कथी छी हम? मम्मी जी। बस खाना खाइ ले चल, आराम से रह, जतबे कहै छी ओतबे बात बुझ। बुझली ने? काका, काका। है। के सब छी अहाँ सब? मनुख छियै, अहाँ के छी? हम एही टोल के रहऽ वाला छी। कथी तकै छियै अहाँ? नहीं, एनाहिते देखलियै। काका कहाँ है हमर? अहाँके काका के हम के जान गेलै, हम पोटरी में धने छियै, दिमाग नहि अहाँके। कहले ए, कथी हुलकी मारै छियै? कहले ई दुनू के है? बेटी है हमर। ए, बेटी अहाँके? लेकिन ए। बड़ सुन्दर। जब कहि देली बेटी तब अहाँ हुलकी मारै छी? हैं? ए बुढ़बा, अजय। की भेल, की भेल? खाउ। ई के है बेहुरल खम हुलकी मारे हमरा बेटी पर? फुलकी मार है। सुन ना। आरे सार, दिमाग ने हो। कथी भेल? दिमाग ने सार के क्या जब बुझै छी घर में मेजमान सब एल है त तू कैले औना कर छी, परेशान केला कर छी? ई मेजबान है तोहार? काका, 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 हमरा पता नहीं। सार कहि के बेहुरो लाख खमा कहि के। गलती भ गेल काका, आब नहीं हेतै। हे, सुन, चलू अहाँ सब खाना खाइ ले, चलू चलू। अच्छा भैया। हाँ भैया। चलू चलू। खाना। चलू चलू। चल। हे, कथी चलू? ई लऽ ले बिचवे वाला। हेतै काका। चलू ना, उतरू ना, उतरू ना, चलू अगाडि अगाडि चलू छियै। चल। आउ आउ। हाँ, बाबा, ई तऽ बंदूक है। बाबा, बंदूक है। हमरा बुझाइया ई गलत आदमी बुझाइया, बुढ़बा के मारि देती। हम जाइ छी टोला वाला के घर। बुझिए। गे माय गे, कते बजी तखिनते से। सुने बाजू। हम घरे भनसा कर छ तभी से सुने छी, बड़ी खान से घरे नहीं निकल गया अहाँ के। डिस्टर्ब होइया, चल जाओ। गे माय गे, तेहन बात नहीं है। अरे अरे। बंदूक बंदूक बंदूक। साचे के बंदूक है। चुप ना रे। एकटा बात कह त, कथी? ई बंदूक अली कत से? वो हगना काका, ओ ये उ मौगी सब नहीं आता है। हाँ। से ही रखने औ नीचा कर न लाग जती गोली। एकटा बात कह त, मौगी सब ली बंदूक अली केना के? हां यार। हमरा डाउट मारी हो। कथी? मौगी सब ना खराब आदमी हो। हमरो बुझाइया नहीं तन मौगी में हरी पिस्तौल रखते। खराब आदमी सब ला बंदूक रही है? त नहीं, एकटा बात कहू त, हम छौरा भ के आइ तक नहीं छलै बंदूक देखने, फर्स्ट टाइम देखलियै बंदूक। गोलगप्पा रे, हमरा की बुझाइ हो, ई सब सीआईडी हो, आइ अपना सब गांव में ना डकैती होय वाला हो। गे माय गे, घरे कोई नहीं, गेटो नहीं लगल, चलू ना। अहाँ सब हिम्मत से काम करू, घरे नहीं जाओ, चलै छी ओकरा घरे, देखै छियै आ पता लगब छी वास्तविक बात की है। अहाँ सब पछाड़े पछाड़े रहू। ये को मार देती त फूटत फूटत बंदूक। ते केना फिल्म में देखने छी हम, जाल दबाबी नहीं ताले फूटी नहीं। हेतै हेतै। ये गोलगप्पा ये पछाड़ा ना डर लगिया। ऐ, हम छी ना। चलो ना। अले अभी एना करके जाओ भाई तो पकड़ लेते आदमी। यो, एकरा बड़ डर लगी। ऐ, अहाँ आगा चुपचाप बढ़ो जाउ। ना। केना? हिम्मत से चलो। यो बड़ा डर। कते टाइम लगता है? काका। हाँ कन्या। हम रोटियो पकैने छी आ भातो कैने छी, के भात खाइ छै आ के सब रोटी खाइ छै, कहू ने। जे होतै से अहाँ दियौ ने, सब खेतै की। भात खेबै? सब चीज खेबै, अहाँ जे देबै से खेबै। बौआ, तू सब की खेबह? बस कथी कथी खेबै? जे देतै से से खा लेबै। हाँ हाँ। कहली ई कैला मर्दा वाला का ई बैग टंगने छियै? नहीं बुझलियै जे संग में पैसा कौड़ी रहल, कुछो रहल, आइ आइ काल्हि पर्स हेरा जाइ है, ताहि दुआरे रखने छी। बढ़िया बात यऽ, अच्छा लगे छजैया अहाँ पर। छजैया ना? हाँ, छजैया पूरा। कहलियै। कहू ने। अहाँके घरवाली कतऽ रहैया? हमर घरवाली तऽ चलि गेलै उपरी। ए। हाँ। उपरी चलि गेलै ने। देखियौ, कखनी काका। हाँ बुआ, बोल ना। कहलियो ई सब के सब हो? हमर सर्वजनी के दोस्तीनी है, हम ओकर बेटी है। हाँ हाँ, क्या छियो बउआ? मम्मी जी, मम्मी जी। काका। हाँ। किने ने आबन। ओत कीला जिए रो, बोल जे काम जय ना काका। आबा ना तू। है बोल ना, साके बोले में तो की हो रे? चल ना काका। काका तू बात नहीं बुझे, नहीं आबा ना। देख जे बात हो ना से खोल के बोल। एकटा बात कह त बउआ, तोरा बाबू के नाम कथी हो? लाल बिहारी। परिया माँ लाल बिहारी? नहीं, असली नाम है लाल बिहारी। अहाँ से नहीं पूछली हम, अहाँ से पूछब तब अहाँ बाजब। अहाँ बाजा वाला के हमर कुटुम रखे है त अहाँ बाजा वाला के। हे बाजा वाला के अये के हम टलवैया छी, हमर काका है, उतना जरूरी है। कहलियै काकी अहाँके गाँव में एहन एहन आदमी सब रहे। कहू की जाने के साथ सब काका। गाँव में की भ जाए। हमरा क्वेश्चन के आंसर नहीं मिललो। हाँ। जब कहल कि एक के एकरे बेटी ही दुनू, हाँ। तो कहीं प्रेम आई कि लाल बिहारी? ये दूगो से होते बियाह केने नहीं काकी? नहीं, असली नाम है लाल बिहारी। हाँ। प्रेम। हाँ, आ लोग सब गांव में प्रेमा कहै, बुझलियै? अच्छा एकटा बात कहू त, हाँ। अहाँ के घर वाला के नाम कथी हब? गुलटेन। प्रेमा लाल बिहारी आ गुलटेन नहीं? हे तीनों के तीन रंग के नाम कहै छी, की बात है? नहीं, प्यार से हम नाम हे कथी कुछो प्यार प्यार से से नहीं। नहीं। ए, इन्ने आबा। तोरा हम कहै छी साइड में आबा, तू बात नहीं बुझा। ई आदमी सब गलत हो। शांत रहो, शांत रहो, वहाँ सब शांत रहो। ए, ए, तू सब डरे छे। अगर या तू सब डरो नहीं, तू पहले शांत रहो। सही सही बता, बात की है? वो हमर माई नहीं है, हमरा सब के कहलक के काम कर वाला ल जाय छियो आ बंदूक सब देखा के बेचला ल जाय छलै। कि बाकी ओकरा सब के बेचल? ये बात या मामू, सुन ले। ए, साइड हो। आप कहू त। ये मर जेतै। ए, चुप ना। मर कथी जेतै? ए बोल। हे बोल। हे मगी, हम दोसर के चढ़बै चढ़बै छी आ तू उनटले आबि के हमरा चढ़बऽ लगली। काका। लिया। देखू देखू, हमरा कुछो नहीं हुआ चाहे। हाँ। यदि हमरा कुछो भेल ना, हाँ, तो हमर माफिया आबि के अहाँ के पूरे गांव के लूट ले। ए तोरा माफिया के मार गोली, तोरा मौगी की करियो बोल? तू हमरा उल्लू बनबै छी बेटा रो, की कहियो? हमरा कथी कथी कहै छलै, कहै छलै हम एकदम गरीब दुखिया छियै, हम कतऽ रहू राति बिराति, हमरा तऽ माया लागि गेलै, ई ताहि दुआरे कहलियै चलै लए। ई बड़का क्रिमिनल हो। हाँ। हथियार रखना है ना गैर कानूनी होई, बुझला ना? ई जे लड़की सबके बेचल जाइ छलियै, पहिले एकरा बढ़िया जगह बनाबै आ तब पुलिस में पठाबै। एक हाथ बांध पछाड़ि से। सुनू काका, कोन गुंडा के आनि के हमरा सबके गांव में धऽ देलकै या? अहाँ सब गलती करै छियै। ए चुप, ए सुन के ओरा तोरू के जब पता छलो ई क्रिमिनल है त कहे के चाही ना, तू सब मम्मी जी मम्मी जी अलवा के मम्मी जी। नहीं काका, हमरा आर के धमकी आके बंदूक देखा देखा के कहबो चली मम्मी। धमकी अभी छलु, जब काका भेटलु, हम सब जे भेटलु हो, तो सही बात बोलक चाही ना। जबरदस्ती से कह भी छली, गोली सब देख भी छली, तो केना कह दिए? आइ तो पकड़ा गेलियै रही, आइ यहाँ सबके कोनो ल जाके बेच देथिन तब कथी? हटा ना कनिया, हटा ना, हटा ना, एकरा त मार दो मन पर। अहाँके लाज होबक चाही, एकटा महिला भऽ के एहन काज कर छी तू। मार दे, ई हमरा एके गो काम नहीं। हाँ। ई हमर 11 12 है। सबके बजबै छियै काम केलक चल काम करा दै छियै, लेकिन हमर ई काम है। से बोल रहे हो। काका हो, होई कते खतरनाक है, एते मारै छियै एक रति आंसू निकली देखो त। हमरा सबके बेचला ले जाइ छली कथी? हम सब आदमी नहीं छियै? मार। तोरा बेटी नहीं हुई है ना? और मार। तोरा सिया पूजा नहीं हुई है ना घर में? काका हो। सता सता के मार। मार जते मारा के हो मार। ये नाने बात बुझे वाला हो, पुलिस ला फोन कर, बस एकरा पकड़ पा दही। ई बड़का थुथुर हो, बड़का गुंडा हुई है तो पुलिस के फोन करबे, हम पुलिस के पैसा देबी, बुझलही? तोरा से बेसी आइ तो बच गेले, बाद में तोरा दुनू के देखबो मर्डर। मर्डर है, तू सब टेंशन नहीं ला, ये ओहिना ती डर अभी पुलिस ले जते ना, चार डंडा जे मारतै अकल ठेकाना बच्ची फोन कर तू, फोन कर। खाली अब करी छी ना है तरीका के। कते रुआ आबी मौगी के।